जाइ छियै एकरे अङ्गना, कहबै हमरा सिनूर टिकली कऽ दे, आ नहि जे करतै तब एतयसँ हम अपन मंत्र चालू करबै, किएकि एहि दशहरामे केकरो ने केकरो मारि कऽ महाडाइन बनैके छै। सखी हे रूसल छै बम भोला, हुनका कोना मनायब ना। सखी हे रूसल छै बम भोला। कनिया। हाँ काकी, गोर लगै छियै। खुश रहू, खुश रहू। बैसथिन ना, बैसथिन ना। हाँ बैस। कथी कहलियै काकी? कनि सिनूर कऽ दिअ ने एक राति, हमरा सिनूर के पुरिये हेरा गेलै। गई माय गे माय गे, ओहि धोछिया दिया तऽ सुनै छी हक्का हक्की के डाइन है, आ केना भरला दसैँ में चलि एलै हमरा घरे। हम अपन सेनुर लऽ कऽ केना सेनुरा दियै, हम अपन सुहाग केना कऽ दऽ दियै टांगे पर। काकी यै। हाँ। अहाँ बूढ़ भऽ गेलियै, कनियो दिमाग नहि यऽ। हम अपन सेनुर लऽ कऽ केना कऽ सेनुर कऽ दू? हम अपन सुहाग बाँटि सकै छी? ये कनिया, आ ये हम सब नहि रहिए लोक आँय, बूढ़ पुरान अंगना में जे आबै तब केस माथ कर दिए आ भरि मांग के अपन सिनूर लऽ कऽ कर दिए, टिकली साटि दिए। ये अहाँ काकी, बड़ सिनूर वाली भऽ गेली। काकी यै, सेनुर तऽ हम कऽ देती, लेकिन एक्स्ट्रा में रखने रही तब कऽ दिए। हमरा पर्सनल हबे तऽ केना कऽ अहाँके कऽ दू? हम नहि कऽ देब। बाप रे बाप, आइ काल्हि के मौगी सब पर्सनल सिनूरो रखै छै। सुनू ना। कहू ना। नहि देम सिनूर तऽ नहि दिअ, एगो प्याउजे दऽ दिअ। एते रसा भात रखने छी, जाइ छी नून तेल प्याउज काटि कऽ खायब। तरकारी नहि छल से हमरा अपने प्याज से छल। ई धोछियाही कभी जैती बेटखौकी से नहि जानि, हमरा तऽ डर से छाती धुक धुक करैया। काकी यै, प्याज सठि गेलै, राइते रही मासु लऽ आयल, नहि तऽ ओहीमे धऽ देलियै। कथी कहलियै? आब दशहरामे खेबे नहि करू, धऽ दै छियै। सुन ने कनिया, अब देखो, नहीं दबा प्याज तऽ कोई बात नहीं, कनि सुइया दऽ दे, साड़ी फाटि गेलै, देखै छौ सीबै। गै माय गे माय गे, डाइन जोगिन के सुइया सब बढ़ि रहै है। ई बेटखौकी बेटी कतऽ से चलि एलै? खाली अनापे सनाप चीज मांगैया। काकी यै, हम कोनो थोड़ी कपड़ा लत्ता सियै छी से सुइया रहतै? हम तऽ टेलर में जाकऽ चौक पर से सियाइ अबै छी, नहि देखै छियै दुइये दिन पर? तऽ कुछ नहीं है अहाँ लग? नहीं है कुछो, कतऽ से हम देबै? कोई बात नहीं, कोई बात नहीं। हेतै काकी, रहतै तऽ हम अहाँ से लाथ करै छी। नहि, आयब नहि, नहि। दोसर दिन। हाँ, आब नहीं छै तऽ कोनो बाते हेतै। नहीं छै। हेतै, जाउ। गीत हो छी तो हमरा न सिनूर देले, न तू हमरा प्याज देले, आ नहीं तू हमरा सुइया देले। तू एते चुत्तर के चलाक मौगी छै गे, गे हमरा तो कुछो नहीं देले। हाँ, आ तो बुझै छै कि जे हम बचि जेबो? गे हमरा तन बदन में आग लगल छौ, तन बदन में। ओम जोम खोम, ओम जोम खोम, ओम जोम खोम, ओम जोम खोम। आब देखी, आब जे दर्द से छरपटेबही, प्राण तर से ऊपर जेतौ, ऊपर से तर जेतौ, तब मजा अयतै। गे माय गे माय, गे दिया गे दिया बाबा, गे दिया गे माय गे my, गे दीदी गे दीदी, गे पेट में दुखाय लागलै। ओ बाबा, कथी भऽ गेल हमरा पेट में? गे माय गे, गे my गे, ओ बा हो, गे दिया गे, ओ मा हो, करे पेट में भौजी, दुखाय गे my गे। की भेल? गे मर जा, गे मर जा। मर जा? बाबा। की भेल ये? कनी बजै छै। भौजी, पेट दुखाय। पेट दुखाइया? कनिया के कुछो भारी उठेलियै रह? भारी उठेलियै रह कुछो? नहि, कथू नहि करलियै। की भेल? की भेल? भइयो नहि छै। ये कथी भेल ये गय my गय देखी देखी की भेल सनेश्वरी काकी आयल छलै हाँ बाप रे बाप जे बेर बेर मना कर छै हक्कल डनिया के घर अंगना में नहीं टपे दे उ धोसिया के अंगना घर में नहीं टपे दे तो तू अंगना में तू घुसा लेही अब वो दशहरा के समय है दशहरा के समय है कर तब डनिया के देखी घुसा ले भैया भैया भौजी बेहोश भऽ आ गेलै की ने की कह देलकै पेश देलकै पेट में बाप रे बाप बाप रे बाप भैया जे बात के डर छले सेहे बात भऽ गेलै उ धोसिया के कोई अंगना घर में टपे दे है डनिया ही के हाँ का की धोसिया के डाइन तऽ है कोनो कामे नहि छै दशहरा में घुमल घुरै छै छिछबे ये, ये, बाप रे बाप की भऽ गेलै भऽ गेलै भौजी के कुछो भऽ जेतै भैया जल्दी ककरो जोगाड़ करऽ ने केकरा जोगाड़ करिए केकरा करिए ककरो बोला के लाबऽ ने उ डनिया धोसिया ई सब तांत्रिक के बजने तांत्रिक के? तांत्रिक के बजने ओ ओहि जे मत पर गाछी में जे रहै छै बैसल हाँ, हाँ। तकरा बजने बाप रे बाप बजने बाप रे बाप कहैत रहै छियै कि डनिया ई सबके धोतिया सबके नहि टपे दे अंगना में दशहरा के समय है दशहरा के समय है से बाते नहि मानै है आ आके की कऽ देलकै नहि कऽ देलकै पेश देलकै रे बा जल्दी आबू ना हमर भौजी बेहोश भऽ गेल छै ए, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा। हम पर भरोसा रख। बाबाजी जल्दी आबू हमारे गुरुदेव पे भरोसा रख, कुछ नहीं होगा। एना तऽ ए, भऽ जेतै बाबाजी जल्दी किधर आबू। है? हे यहाँ किधर यहाँ है? चलिए बाबाजी ए, किधर है? रे बा ये उठू ना ये ए, अब भैया ए, कौन है? चली बाबा के बजा के ए, बाबा ए, बाबा कन देख लियो ए, देख लियो मां कन हट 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 भैया हट जा हट। हट जा हट जा बाबा ए, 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 हे, हट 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 जा हट जा हट जा हे, बाबा पहले देखियो ने एकरा के की कह देले है के की कह देने है बाबा मैं धोचिया करना होतै नारी की भेल बाबा ए, लिख के ला, लिख के ला जे तुरंत हमरा बजा लेला, वरना एकर अंत तऽ निकट छल, अंत निकट बाबा, छलो। एकेटा हमर बौआ है ए, दुनिया में। ए, तेहन हक्कल जान के ई जवाब दऽ देने छौ। कथी जवाब देलकै? कथी जवाब देलकै बाबा? तू सब नहि छलियै अपना में की? तू सब नहि देखलही? नहि नहीं देखलियै। हम नहीं देखलिए, खाली अगना में आयल छलै, कहै छलै आब कथी लायल छलै से नहि हमरा मालूम। एकटा डनियाही तोरा अंगना में आयल छलो, ओ छटपटा रहल छै अपन मंत्र के सिद्ध करऽ के लेल। हाँ, ओ पूरा रूप से डाइन नहि छै, अधखिच्चू छै। अधखिच्चू जकरा पर वार कऽ दै छै बचनाइ मुश्किल रहै छै। बोली तऽ ओ चाहै छलै हँ जे ककरो बदली तोरा अंगना में एलो। हाँ, आ तीनटा चीज ओ मंगलको। तीन गो चीज? हाँ, ओहि तीनटा चीज अगर तोहर कनिया दऽ देने रहितौ, हाँ, तऽ ओकर मंत्र सिद्ध भऽ गेल रहितै, लेकिन ई नहि देलकै। ताहि दुआरे पेश देलकै। हाँ, बाबा एकरा पेश देलकै। ठीक करू हमर कनिया के, ठीक करू, ओकरा गुणघिच्ची बना दिया। ए सुन, ओ गामे के छौ, गामे के छौ। जानै छै बाबा, ओ दत्तरी है कर कदर बिल्ली है। कोई नहि पूछा छै ओकरा। एकर कंप्लेंट हमरा गाँव घर के लोग तऽ सब दूर छी दूर छी ओकरा के छै, बाहर दै छै गाँव घर से। 3 कोस गाँव दूर में यह केस एकटा छलै हँ, ओहूठाम एकरे नाम नाम निकललो। ई हक्कल डाइन छौ। की करियो बाज, बाज की करियो? ओकरा ठीक करू, ओकरा गुण घिच लियो। घिच लियो। एकरा पहिले ठीक करू हमरा कन्या के। हाँ, नहि तऽ कते उपद्रव करतौ ई, कते उपद्रव करतौ। ए क्लिंग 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 क्लिंग, ए मेरे गुरुदेव चामुंडाई स्वाहा। देखी देखी नाचि रहल छै, बाबा। नाचि रहल छै, कहाँ कुछ नाचि रहल देखाइ छै। दऽ रहल है हमरा? ए शांत भऽ जो। भैया देखा दै छौ? ले गुण घीच लेलियै बाबा। सबटा गुण घीच लेलियै ओकर। आब ओ पागल भऽ कऽ कतौ अहिना बौआइत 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 मरि जेतै। आब तू पूछी बाबा जे कहलकै बात ये सच छै ठीक कि छी नहि? कथी आयल छलो डनिया ही तीन चीज मांगला अहाँ से? ये उ आयल छलै सनेश्वरी काकी, हमरा कहलकै शुरू में हमर मांग भरि दू। आइ ओकर मांग हम केना भरि दी भरल दसैँ में? उ तऽ साँइ के खा गेल है। आ हमरा तब कथी के प्याज दू, हम कहलियै प्याज सैक गेल छलै, तऽ हम कहलियै सैक गेलै, तब कही सुइया दू। सुइया नहि देलियै तऽ हमरे सुइया पेट में टॉपे रे देबै अगला घर में। आब ओनाहितो किया जाऊ? ओनाहितो पागल भऽ गेल होतै। ए। बाबा सबटा मंत्र घीच लेलियै ना। केहन केहन डाइन के तह ई बाबा जे छै अपना जटा में बान्हि कऽ रखने छै। देखै छी ई जते छै सबके डाइने के जते बान्हि कऽ- घुरमल घुरमल है सबमे डाइन बान्हल है। सब में डाइन बान्हल छै। नहि छुबो, केहन नहि केहन डाइन के है जे नीक काज करतै। लेकिन बाबा हाँ। डाइन पर तऽ लोक सीखै छै लोक के भलाई करे के लेल कि बुराई करे के लेल? रे यह तऽ जुलुम भऽ रहल छै कि सत्य काम के तरफ कोई नहि जाइ छै आ झूठ काम के तरफ लोक के डरेबै, लोक के धमकेबै, लोक हमर इज्जत करत, पूजा करत, लेकिन ताहि सफल नहि होइ छै। बुझली ना? चलो बाबा अहाँ के लाख लाख शुक्र जे हमर कनिया के जान बचा देली। अहाँ के दान दक्षिणा चाही। ओ एक छै, हे छै। हमरा जंत्र दऽ देबै कनिया के। दऽ देबो। बुझलियै? जंत्र दऽ देबो, हमरा स्थान में आबि भरि जइहे। दसरा डनिया ही हमरा सब स्थान में आबि जइहे। हाँ हाँ दऽ देबो, सबके दऽ देबो। ठीक है बाबा। हाँ, जो हाँ, छोड़ दे। कोनो कष्ट हेतौ तऽ जो हमरा छोड़ने बजा आ जो। हमरा बजा दिहे। बाप रे बा, अहाँके कहैत रहै छी केकरो अगना घर में नहि टपे दिया हम नहि आ टपऽ जखने दै अगना छियै। घर में आवे तऽ घर में ढुकि जाओ आ केवाड़ी लगा गीत लिया। गबै छलियै या पटिया बिछा कऽ कहलियै साग झाड़ि लै छी। हम लोग झूला झूले बच्चे से झूला झूल हम लोग गुदुर के लागे गुदुर के लागे बड़ मजा आबै छै। हमरा नहि मोन लागै छै। देख रहल छी आबि रहल छी। देखलियै सही समय पर बाबा एलै तब ने अहाँके साग जान बचि भात गेल। कऽ लेबै रातिमे। नहि तऽ अहाँ तऽ दुनिया से चलि जैती। चलि जैतियै तऽ जे अहाँके हमरा ना मोटकी छी तऽ कमाइती। की भऽ गेलै? रजाइ नहि तऽ काम करै छी अहाँ।